आ बाप रे बाप, की कहब, दिमाग खराब भए गेल छै। असगरे धान काटऽ, धान छोपऽ आ तब जे छै से लाल पुआर असगरे जे छै से पजियाबऽ पड़ै छै। छौड़ा जे छै एकटा बरम्बर हमर हमर खानदानमे कुपातर जन्म लेलकै यऽ। बाप रे, एको दिन छौड़ा नहि आबै छै खेतमे, बुढ़बे अकेले मरऽ सड़ऽ सब चीज आ खाय लए चाहै सब एक पसेरी के खेतै ये। बाप रे बाप, बड़ा बेकार छै हमर बेटा। कतौ देखै छियै? कहलकै बाबू तुरते हम आबै छियौ खेत गो। आरो बाप रे बाप, की कहबै, आ जाइए जे एतै ने लाठी जे टांग हाथ झाड़ि देबै सारके। खाय लए आइ तऽ खाय लए घरमे बनेतै तऽ आइ मौगियोके हम टांग हाथ झाड़ि देबै, ओहि सारके आइ खाय लए नहि देबै। बाप रे बाप, अकेले मरै छियै, खटैत खटैत मरै छियै। बाप रे, गाँव समाज महक लोक सबके जे छै से सब काम राज समटा गेलै। जाइ छियै आइ सारके, आइ देखबै, आइ तऽ हम ओकर पजरा ढील कए देबै। बाप रे बाप, मन तऽ होइत रहैया ने हमर। कोन कहै छौड़ा सब संगे जे छै से घुरैत फिरैत रहै छै भरि भरि दिन। कोना गेलही रे? रे रमेशबा छी रे? आइ रे बाप, कतौ नहि देखै छियै। लोक सब कहै छै, सहीमे कहलकै, सात बेटा रामके, एको बेटा ने कामके। बाप रे, छौड़ा छै कतौ? हम खटैत खटैत हम मरै छियै। रमेशबा छी रे? आ गेल हेतै कोनो बाँस गाछी, गाँजा सिगरेट पियैत हेतै। हम बुझै छियै ओकर बात। ककरा हम ई गप सुनाबै? मौगीके कहै छियै तऽ मौगी हमरे से लड़ाइ करै लए भिड़ै छै। कोन अच्छा रमेशबा छी रे? आ देखै छी कुपातर जन्म एहिठिना छौड़ा सब संगे सिगरेट पियै छै। रे कुपातर जन्म रे, कुकुर मुता रे, एको रति लाज शरम हेतौ रे तोरा रे? रो रे, सास सबके बिलटौआ सबके तऽ काम राज नहि छै। रो रो, मरै छी रे काम राज करैत करैत ए, खेत पागल मे। छी, हर वाला खतर एक खतर रति करते रे रहै छै। छौड़ा के लाज है। जो ना ना, हमरा कथी कहै छै? हमरा एकटा बैठबै ना। बैठबै कि की घोसिए ली बोला? कहाँ छै? कुछो ना छै, बैठबै मोबाइल चलाबै। नहीं थोड़ा तो हम बोली ही नहीं की लक चिकन हेट निकल। हेलो, हमर एहन बूढ़ भेलियै सिगरेट नहि छै कुछो हो। नहि छै कुछो। कथी देखै छै बैसल सर के नाम? हमरा कचर कचर कहाँ कचर कचर सिगरेट बूढ़ जाय भए गेलै। तोहर गार्जियन तऽ छौ मौगिया, तऽ तू एना एना कर रे। थोड़ा चश्मा बता, हिटिंग फिटिंग देखी आ तऽ बाप खटैत खटैत मरै छै, चुमा लगेने हिटिंग फिटिंग केहन रहै छै। बाप जे छै से खटैत खटैत खेतमे मरै छै, एको रति ध्यान छै? कहियो ना मुंह बंद करते हो। ओ, उठै छै तखन से लगा हम कुछो नहि करै छी कचर हो। कचर करिते यौ रहै छै। चाय बकरा ला, तू की कहबी? तोहर तऽ अपने घर में देखै छियौ, पैसा कौड़ी खूब छौ तब तू कोट बकोट हिटिंग फिटिंग छी। आ एकरा देखी तऽ बाप के कोन दशा भेल छै, एको रति लाज होइ छै? लाज कथी कहता है? बूढ़ बैठबै ना। बूढ़ सूढ़ सब नहि करबो। मोबाइल देखै छी की? मोबाइल अपन माय के सोना जे छलै बेच लेलकै तब ई मोबाइल लेलकै। अरे तो ये सब एको खाना जरूरी रति छै। एको रति लाज शरम नहि। पागल छै। कहलकै भोरे हम बाबू को खेत एबो, हम मरै छियै। देखी तऽ चुका कऽ हम हटि दोस्त की भए कहै गेल छै? छियै। एक रति लाज शरम नहि खेते तोरा। आयल तऽ भैंस लए कऽ राखि देने छै। भाई से पोखरि में देखिए हाथ में भैंस भैंस तऽ बैठल छियै। आइ आइ चल, आइ घरमे हमही रहबै कि तोहर माइए हाँ, रहतौ? पागल आइ जाओ। जे छै से तोरा दशा हम नहि निकालि केना देलियौ। करै छै? बाप के नाम लत्ती फत्ती बेटा के परोड़ से छियै ई सब तोरो छल तो से। हाँ, हम करबै। गरीब गुंडा के बेटा छी तहिना चलऽ पड़तौ। ई सब तऽ सिगरेट गांजा रो मुँह ठुठुन देखी। बूढ़ भए गेलै। जमाने में छोड़ा के ठोर कारी भए गेल छै। देखी एकोटा के चेहरा पर सबके 4 बजे। बस्ती में से धिया गेलै। चल चल उठ। हम नहि पकड़ै, हम नहि बोल गेलहुँ। भैंस चल। देखिए सनकाबै हमर बेटा के सनके नहि, सबटा सनके नहि हमर बेटा के। ई बुढ़वा लाइ दे सठिया गेलै। हिटरी के सुतरी तोड़ि देबौ 400। हमार के बाप देखा तऽ कोट पेंट के बैठा रहा था। देखी, देखा हम तो पतला भेष छै ने तऽ का? इच्छा से मार हमर के बाप हिटिंग छै ने, फिटिंग की छै? चल चल ओने खेत नहि में पकड़ि अकेले मरै छियै हम खेत में, तू आता हिटिंग फिटिंग चश्मा लगा कऽ आ गांजा पियै छी आवारा छोरा सब संग। गांजा नहि पियै छौ, बैठा दिए, बैठा दिए, मोबाइल चलाबै दिए। तोरा लड़का तऽ साफे हेरो लाज नहि छौ, हेरो कुपातर के जन्मल छौ। नहि हेरो चला। हेरो तोरा सबके हमर घर खानदान के नाम हटा देली। चल बुढ़ा ओतऽ। बजा। ओतऽ चल, काम राज करल छै खेत मे।